साफ है। जय मिथिला। हम टिंकू झा, साथ में आई हमरा साथ भाई मिथिला मैथिली के आवाज भाई आनंद झा। जय और मिथिला, नमस्कार, हर हर महादेव। दुनू गोटे के काफी दिन के बाद मुलाकात भेलै आनंद हाँ, भाई। बहुत दिन के जय बाद भेंट मिथिला। भेलै। मोटा मोटी 1.5 2 महीना बुझाइ भऽ गेल छलै। जी, तऽ आइ हमर सबके उद्देश्य ई अछि कि मिथिलामे बेरोजगारी, इन्द्र भगवान मेघ लगबै छथिन, किरेश किसान, मिथिलाके जे किसान अन्नदाता भाइ छथि ओ परेशान, मिथिला सूखामे जा रहल अछि। एहि पर किछु भाइ आनन्द झासँ बात आओर किछु किसान भाइ पर बात करबनि सूखा पर आ 2 मिनट रोजगार पर, बेरोजगार मिथिला पर। देखियौ, अखन जे मिथिलाके हालात अछि टिंकू बाबू, ओ जाहि दृष्टिकोणसँ अहाँ देखबै तऽ ओ सबसँ गर्तमे पहुँचल अछि। अहाँ एखन किसानके बात केलियै तऽ किसानके ऊपरमे भगवानो नाराज भऽ गेल छथिन। मिथिले सरकार, सरकार तऽ नाराज छैहे, किएक तऽ आइ धरि अगर 21म सदी छै, 2024मे छी, भारत दुनियाके 5म सबसँ पैघ इकोनॉमी बनि चुकल छै, आओर ओहन परिस्थितिमे अपना मिथिलाके किसान, खास कऽ आन ठामके किसान तऽ लड़ि झगड़ि कऽ दिल्ली बन्द कऽ दै छै, जाम कऽ दै छै, ई कऽ दै छै, ओ कऽ दै छै, विभिन्न तरहक हंगामा ठाढ़ करै छै, तऽ डरे जे छै से सरकार जे देखै छै जे वोट हमर डिस्टर्ब भऽ जायत तऽ ओ वापिस लऽ लै छै कानूनो सब। लेकिन मिथिलाके जे किसान छै एकरा बारेमे नहि तऽ सरकार सोचि रहल छै आओर नहि तऽ भगवान देख रहल छै। भगवानो नाराज छै, नाराज भऽ गेल छै। दुर्भाग्य के आब बात। अहाँ एकटा बात बुझियौ, अहाँ खेतमे जायब, ओना काल्हि खुनी कनि हल्का फल्का बारिश भेलैए, वर्षा भेलैए, तऽ थोड़े बहुत जान किसानमे आयल हेतै ओकर खेतमे। लेकिन जखन हम जाइ छलहुँ हेँ खेत सब पर तऽ एतेक टटा दरारि फाटल छलैए खेतमे, आओर ओ दरारि खेतमे नहि फाटल छलैए टिंकू बाबू, ओ दरारि किसानके सीना पर फाटल छलैए, ओ किसानके आत्मा पर फाटल छलैए। तऽ हमर देशके जे मिथिला क्षेत्र अछि, जे सनातन धर्मके कहै छै कि जे सनातन धर्म जिंदाबाद, तऽ सनातन धर्मके अगर मूल तत्व अगर कतौ भेटत तऽ मिथिलामे भेटत, किएक तऽ एतऽ साक्षात एहि धरतीसँ जगत जननी अवतरित भऽ गेल छथिन। लेकिन पता नहि किएक रामक एहि सासुरके ई हाल छै, एहन दुर्दशा भेल छै। बड़ा दुख होइए। एतऽ जे खेतियो होइ छै अखनो, ओ ट्रेडिशनल खेती होइ छै, धान रोपाइ छै, लोक रोपै छै अखनो। अहाँ पंजाब जाउ, अहाँ हरियाणा जाउ, अहाँ बड़का बड़का जे कहै छै जे हम बड़का किसानके प्रदेश छी, ओतऽ जाउ तऽ मशीनरी सब छै, सरकारके बहुत रास योजना छै, किसान ओहिके उपभोग करै छै। लेकिन एतऽ आइयोके डेटमे किसान हाथसँ धान रोपै छै, आइयोके डेटमे किसानके बीघाके बीघा जोताबऽमे लाखों रुपैआ खर्च भऽ जाइ छै। साधारण अगर 10 कट्ठा 20 कट्ठा 1 बीघा 2 बीघा जोते वाला किसान छै तऽ ओकरा तऽ केओ नहि देखनाहार छै, भगवानो ओकरा जखन नहि देख रहल छथिन। परिस्थिति नाजुकसँ नाजुक दौरमे जा रहल छै। लेकिन नहि तऽ एतऽ के लोक, मिथिलाके जे मैथिल समाज छै, मिथिलाके जे मिथिलावासी सब छथि, ओहो सब अपन अधिकारके लेल एको बेर मुँहसँ आवाज नहि निकालै छथिन। आओर जखन ओकर लड़ाइ हमसब लड़ैके लेल आगाँ बढ़ै छियै तऽ हमरा सबके संग चंद 2 4 10टा नौजवान अबै छै, लेकिन जकरा बहुत जरूरत छै, जकरा लेल लड़ाइ लड़ि रहल छी हमसब, जकरा लेल ई जवानी बर्बाद भऽ गेलै, जकरा लेल ई करियर बर्बाद भऽ गेलै, ओ आदमी सब नॉमिनेशन कैंसिल भेलाके बाद एना एना के थपड़ी बजबै, खुशी मनबै, खुशी मनाबै छै। दुर्भाग्य हमरा छै सामने मिथिलाके। में किछु आदमी कहलकै जे भन्ने कैंसिल भऽ गेलै तऽ दुर्भाग्य हमर अइ आ कि दुर्भाग्य एहि समाज के छै, ई तऽ निर्णय गर्त छोड़ि दियौ, भविष्य के गर्त में छुपल छै। अपन जते मिथिलावासी छी, जतऽ तक देखै छी दुर्दशा। मानि लिअ आइ कोरोना एलै। ओतबे नहि होइ छै, किछु आदमीके देखबै। हम कहलियै कि जे मिथिलाके नेतृत्व, मिथिला राज्यके नेतृत्व, मिथिला विकासके नेतृत्व होइ तऽ आब नीचाँ तबकासँ लोक ऊपर आबऽ। 100 वर्षसँ ब्राह्मण वर्ग या अन्य जाति राजपूत या आओर भी जे किछु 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 कऽ रहला, ओ सब मिथिला राज्यके लड़ाइ लड़ला, लेकिन हमसब सफलता नहि पाबि रहल छी। तऽ हमसब आब से जे नीचाँमे पिछड़ल कास्ट सब छै ओकरा आगाँ बढ़ाउ, एस सी के बढ़ाउ, एस टी के बढ़ाउ, ई बी सी के बढ़ाउ, ओ बी सी के बढ़ाउ। तऽ एकटा आदमी केओ अबै छथि, कहता अहाँ अहाँ ककरा आगाँ बढ़ऽ देलियै? अरे भाई, हम तऽ कहि रहल छी जे हम नेतृत्व लेबऽ लए देबऽ लए तैयार छी, हम अहाँके नेतृत्वमे काज करऽ लए तैयार छी। मिथिलामे जँ कोनो समाजसँ मिथिला लेल लड़ऽके आवाज रखै छी, आगाँ आबऽके अछि, आनन्द झाके साथ अहाँ खड़ा होइयौ। अहाँके पाछा आनन्द जी मिथिलावासी चलत। कोनो अहाँ कोनो जातिके रहू, कोनो धर्मके छी, मिथिलाके छी तऽ हमसब झंडा लगाउ अहाँ संगे रहब। दोसर फेर कोनो वीडियोमे रोजगारके एकटा बात केने रहै, तऽ हम 1 मिनट आओर समय लेबऽ चाहब। देखियौ, कोनो क्षेत्रके रोजगारके, कोनो क्षेत्रके मे रोजगार उत्पन्न करैके लेल ओकर 3टा 4टा चीजके खम्भा चाही। ओकरा टेलीकम्युनिकेशन स्ट्रांग चाही। आइयो अहाँ गाम सबमे जाउ, अहाँके ने 2G काज करत, ने 3G 4G काज करत, 5G के तऽ बाते छोड़ि दियौ। कहुना कऽ 2G 3G के नेटवर्क जकाँ गुजारा चलाबऽ पड़त। सर, बहुत रास कंपनी छै जे 200-300 रुपैआ महीना लऽ रहल छै मात्र, ओ कहुना कऽ गुजारा कऽ रहल छै। ओ फोनके ऑनर सब ओ टेलीफोनके यूज कऽ रहल छै। तऽ टेलीकम्युनिकेशन एखनो कमजोर अछि। ट्रांसपोर्टेशन मजबूत हेबाक चाही। थोड़े बहुत मजबूत भेलैए, लेकिन एखनो सुदूर बस्तीमे जायब तऽ एखनो रस्ता ढङ्गके नहि भेटत। ह्यूमन रिसोर्स मजबूत हेबाक चाही। एतऽके ह्यूमन रिसोर्स दिल्लीके, पंजाबके, हरियाणाके, कलकत्ताके, मद्रासके, इंग्लैंडके, अमेरिकाके, रूसके, जापानके जाकऽ तरक्की कऽ रहल छै, लेकिन ओकर जे एनर्जी छै, ओकरामे जे इंटेलिजेंसी छै, ओकरामे जे गुण छै, ओकर उपयोग एहिठामके लेल नहि भऽ रहल छै। तकर बाद एकटा नीक मार्केट बने आओर एक मार्केटसँ दोसर मार्केटके कनेक्शन होइ। एतऽ किसानके लेल अगर आलू उपजा लेतै, ओकरा लगमे कोल्ड स्टोरेज नहि छै। आम एहिबेर भेलैए, राइ छित्ती भऽ गेलै आम। गहूँम उपजै छै, धान उपजै छै, किछु व्यवस्था नहि छै। एहि अव्यवस्थाके बीचमे मिथिलाके लोक त्राहिमाम कऽ रहल छै, आओर कतेक दिन ई त्राहिमाम करैत रहतै, भगवानके हम आशा लगा रहल छी आब। एहि दुआरे जे 15 सालसँ मिथिला मैथिलीके लेल संघर्ष करैत करैत आब अहाँ कहबै रोड पर धरना किया नहि दै छियै, ई किया नहि दै छियै, ओ किया नहि दै छियै। सबसँ बेसी धरना देबऽ वाला पार्टीके सबसँ कम सीट अबै छै भारतमे। धरना प्रदर्शन केलासँ आ कि एहन तरहके एक्टिविटी केलासँ, अव्यवस्था पैदा केलासँ, रोड जाम कऽ देलासँ एहिसँ आओर नुकसान भऽ जेतै। एहि दुआरे एकजुटता चाही, आओर एकजुट भऽ कऽ मिथिलाके आवाज जे जतऽ छी बुलंद करू। जते क्रिएटर सब छै, ककरो मुँहसँ सुनै छियै अहाँ मिथिला मैथिलीके बात? बड़का बड़का क्रिएटर छै, कहै छै हम क्रिएटर छी, एक दोसरसँ गारा गारी करैमे समय बिता रहल छै, लेकिन एक शब्द मिथिलाके लेल नहि बजै छै, ने रोजगारके लेल बजै छै, ने तऽ बदरा बच्चा बुदरूके भविष्यके लेल बजै छै, ने माय बहिनके इज्जतके ख्याल करै छै। आओर गारा गारी जेना बुझाइ छै कि जे सबटा पूरा भारत के पूरा विश्व के ठेकेदारी लऽ लेने। ई हमर अहाँके दुख के बात छै, तैं बाजऽ पड़ै। समाज के कल्चर नहि छै कि एक दोसर के गारा गाली देना। एकदम नहि छै, बहुत दुर्भाग्य के बात छै। मिथिला में ई कोनो कल्चर नहि छै। मिथिला में ई जानकी आदि शक्ति सीता माता के धरती छै। खैर जे छै, हमरा ओतेक नहि जेबाक अइ, अहाँके जिनका जे करऽ के से करू। हँ। लेकिन किसान, मजदूर, बेरोजगार, माय बहिन, इस सब के खातिर एकजुट हो, आवाज उठाओ। जय मिथिला, जय मैथिली। हर हर।